छ कहाँ? ठीक हो। प्रणाम काका। प्रणाम प्रणाम काका। प्रणाम प्रणाम। की हाल समाचार हो? सब कुछ तऽ ठीक है बौआ, लेकिन चोनमा बौआ आयल छलै गाँवमे, कथी ने कथी सिखा देलकै तऽ हमर ढोरबा बौआ विदेश चलि गेलै। आ विदेशमे काम करऽके क्रममे महीनोसँ बिरामी है, कंपनी कथू नहि करै है, नहि चेक जाँच कथू नहि करबै है। कोन जगहमे हँ? हौ सुनै छी कहे है जोहर बारा जा जोहर बारू सेनाईमे। जोहर बारूमे हँ? हँ हँ। ए जोहर बारूमे तऽ एकटा हेल्थ मधेसी मलेशिया संस्था है, ओ मतलब जे कुछो भऽ जाइ है ने अपना मधेसी सबके तऽ ओ हेल्प करै है। ओहि संस्थाके बारेमे नहि था? नहि था है। कथी कहते बौआ? हो काका, आब जेना तू कहै छहो ने जे ढोरबा अथीमे है जोहर बारूमे, तऽ जोहरो बारूमे एगो संस्था है। हँ मालूम हो? ओहि के केंद्रीय अध्यक्ष दीपक मंडल है। हँ ओहि के अध्यक्ष भऽ गेलो जे अथी जोहर बारू के जे हँ। दिलीप कुमार यादव है। हँ कोषाध्यक्ष दीपेंद्र है, सतीश पांडे है। हँ और सचिव सुरेंद्र महतो है। हँ सह सचिव अमरेश यादव है। ए तऽ इनका सबके नंबर हम तोरा साँझ में दऽ दै छियो। हँ आ नहि तऽ हमहूँ फोन कऽ देबै, तोहर काम भऽ जेतौ। ए तऽ बौआ हो, उ मलेशियामे के गो ठाममे है हेल्प मधेसी मलेशिया? ओ कई जगह में है। हँ एगो केंद्र भऽ गेलो जे केल भऽ गेलो, बथु पहाड़ में है। ए आ सन्नई में है। ए जोहर बारू में भऽ गेलो, तऽ कहै छौ जोहरे बारू में है तऽ जोहरे बारू से संस्था से भऽ जेतौ तोहर काम। हँ, उहे जोहर बारा गाँव कहै छ ने, वही गाँवमे हमर बेटा, मतलब कथी कहियो, ढोरबा सरबा के कहियो नहि जाइ लए, ओहे बीमार पड़ल है। तू केना हुआ कह बौआ। तू टेंशन नहि लगा ला, तोहर कऽ काम भऽ जेतौ। आइ हम सोर्स लगा साँझ कऽ में ओहि अबै सर छी, आउर अभी से हम जाइ छी कोनो काम से। हँ आ साँझ में अबै छी, तोरा हम सबके नंबर दै छियौ, नहि तऽ हमहूँ फोन कऽ देबै। हँ तऽ ओ संस्था तोरा बहुत आदमी के हेल्प केने है। ए, मधेसिया अपना समुदाय हँ के। अपन मधेसी जे समुदाय छै ने, हँ ओहि कोनो भी समस्या रहै छै तऽ ओ संस्था बहुत हेल्प करे है। ए अच्छा, हमरा मालूमे नहि छल बौआ, मालूमे नहि छल हमरा। भने कहि देला हेल्प मधेसी मलेशिया जे कहै छै, आ केन्द्रीय अध्यक्ष दीपक कुमार दीपक मंडल कुमार मंडल आ जोहर बारू के दिलीप कुमार दिलीप यादव छै यादव हुनकर नाम। हँ। ए आ उ जे लिखा पढ़ी में काम करे है? एकर सुरेंद्र सुरेंद्र महतो नाम छै। ए अच्छा बौआ, गोर लगे। केना ल हो ल हमरा ल बचबा तोहर के काम भऽ तो अभी तऽ हम सब जाइ छी कनि केना काम हो से। हमरा बचबा के तू कुछ सहयोग कऽ के नेपाल सुरक्षित पठा दा। हम आब ने हमर बेटा हरे जोतते, विदेश हम नहि पठेबै बौआ। ल ल हम ल बुझि तोहर गेलियै, काम बुझि भऽ गेलियै। जेतौ। हम अबै छी तऽ हमसब चलै छी कि हिनका हिनका काम है तऽ कनि चौक दिशा से अबै छी। चल ने बौआ, चाय साय नहि पी नहि लिहे। नहि भेल, नहि भेल, रहऽ दहो ने, तिनका काम है, तिनका अबै छी चौक दिशा अच्छा से। भने जानकारी तऽ हम करा देला कि हेल्प मधेसी मलेशिया और की हेल्प करे है। हमरा गाँव में केकरो कतहु होते तऽ हम ओकरे मतलब संपर्क पर, लेकिन तू हमर काम करा दिहा ला तोहर बौआ। काम ठीक से भऽ जेतौ। ओ संस्था के मतलब उद्देश्य इहे है, कोनो भी पीड़ित अगर अपन हेल्थ मधेसी में अथी में जे जुड़ल है, हाँ अगर नहियो जुड़ल है तेकरो हेल्प करे है। ए अच्छा ठीक है बौआ, ला। ओकर उद्देश्य इहे है, बुझलह? ए अच्छा, बुझि गेली, बुझि गेली तोरा संगे। बहुत आदमी के मतलब अपना संस्था से हेल्प कऽ के, अब हॉस्पिटल में है तेकरा सबके जाके भेंट के, ओकरा सबके सब दौड़ दवाई के व्यवस्था मिला के, ओकर टिकट के व्यवस्था मिला के आ हाँ घर पठा दे है। अच्छा अच्छा, भेलै बौआ, बहुत बुझि गेली है। तऽ ला ला, हम सब अबै छी, ढोरबा कनि बौआ काम के है। मंगा दिहा, हेल्प मधेसी द्वारा मंगा दिहा ला। ला ला, भऽ जेतै, ला, ठीक है, ला। ला तऽ ला, जा जा। बौआ शुभम, कहिए छ? हँ, इहे छै। की कहियो, गाँवके बड़ याद अबै छौ, बाबू माँके बड़ याद अबै छौ। बाबू कहैत रहे, अरे घरवा, विदेश नहीं जो, विदेश नहीं जो। लेकिन हम की करिए, गरीबी रहे। चुनमाके देखली विदेश कमा के गेलै, घर बान्हलकै। हमरो मन भेल विदेश जाकर दू ढोआ कमाए, ओहे लोभसँ हम अयली। आब अयलाके बाद अब हे जे समस्या पड़ि गेल, बीमारी भऽ गेली, नहि कोइ देखे, नहि हेर चाह करे है। साथियो भाई सब है, ओ सब है जे अपन ड्यूटी से मतलब रखे है। ए बाबू माई है नहीं, हम केकरा कहिए के आनि कऽ हमरा सेवा सत्कार करतै? है जे बाबू ठीके कहे, नहि जो विदेश। आब हमरा है जे दुख तकलीफ भेल तऽ आब के हमरा ताकत? आब है जे हमरा ये रहऽके मन नहि करैए। आब कथी करबा, विदेशमे कनि दुख तकलीफ हेबे होइ है। दबाइ ला, खाला, आब जे सब होइवला हेतै से हेबे हेतै। आ सुन, आब है जे दुखाय हमरा गोरमे ऑपरेशन कऽ देलक हँ एहन कोनो डॉक्टर भेलै आइ बाबू बाबू हम केना जायब नेपाल आ भेज हमरा के सहयोग करत आइ शुभम के सहयोग करत हमरा बाबू हो। अपने सब के छियै कतऽ से आयल छियै अपने सब? हम सब हेल्प मधेसी मलेशिया जोर बारू टीम से आयल छी। नमस्कार सर। नमस्कार नमस्कार। अपने के नाम से ढोरबा? बैसू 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 बैसू। केना मन तन खराब बुझायल केना? सजा के बैसू। हाँ सर। घुरन यादव अपने के बाबू छै? हाँ सर। अपने के बाबूजी छलै फोन केने हमरा सबके आइ कि हमरा बचबा के मन खराब भऽ गेलै हँ कि सर अपने सब हेल्प कऽ दियौ कहि कऽ कि केना है। तऽ हमसब अपने सबके हेल्प मधेसी मलेशिया से जोहर बारू टीम से अपने सबके एलियै बुझै लए कि अपने के की समस्या है, कथी करऽ पड़तै नहि करऽ पड़तै। कते दिन से मन खराब है? लमसम 1.5 महीना से। एला कते दिन भेल मलेशिया? एला कहाँ 3 महीना भेल छलै। तऽ कंपनी दवाई उवाई नहि करबै कि केना? कंपनी की दवाई करे तऽ एक बार जी तऽ कनि जो कथी कथी धरा देने है खाइ छी ठीक नहि भऽ रहल है, बुझी जेना जे कोराइ खा रहल छी, ठीक नहि भऽ रहल है। की कहू जे है जे बहुत समस्या। कते दवाई दऽ देने? ई जे भैंसी के खाय वाला दवाई बुझाय एते डरा पत्ता है दऽ देने। नहीं सर ई तऽ है एक पन्नी छै जे ऑलरेडी हमसब खा चुकल छी, कुछ नहीं रहै जे। तऽ कनिको सुधार नहि बुझाय मतलब? नहि, दिन पर दिन जे छै विस्तारे भेल जाइ है सर। कॉन्टैक्ट में पड़ि गेल छियै? हाँ सर, कहै कॉन्ट्रैक्ट के कंपनी बोलू जतऽ ततऽ कॉन्ट्रैक्ट में लऽ जेतऽ पैसा बड़ कमेबै कहि कऽ। एहि आबि कऽ जेहन समस्या पड़ल तऽ केकरो कोइ नहि। रूम के साथी भाईके कहै छी तऽ सब अपने ड्यूटी से मतलब वहाँ सब कथी कहते, सबके अपन अपन समस्या है। आब जे है जे अब एहन में जे हम की करू? कंपनी के कह रहल छी जे भाई हम एना बीमारी छै, तऽ कंपनी वाला कहै छै तू कॉन्ट्रैक्ट के आदमी छही, तू कॉन्ट्रैक्ट के कही। हुनका कहै छियनि तू कहै छनि अहाँ तऽ कंपनी में काज करै छी ने, कंपनी वाला के कहियौ। अरे हम केकरा कहू? एजेंट मार्फत आयल है कि केना? डायरेक्ट मेन पावर से ना? एजेंट मार्फत। हमरा सबके गाँव में तऽ से जे कथी मेन पावर सेन पावर कथी कहै है हमरा ककरो ओते जानकारी नहि भेला के कते कारण। पैसा पैसा उसा लेलक कथी एजेंट? हाँ अपने जे है जे दिलीप भैया रहे 2.5 लाख टका जे है जे ब्याज पर लऽ कऽ जे है जे आयल छी 3% के दर से। ये तो फ्री में जा रहल है। देखियौ तो फ्री वीसा तो नेपाल सरकार अभी दै छै विभिन्न प्रकार के प्रचार प्रसार करे मलेशिया के फ्री वीसा फ्री टिकट। बड़ बेसी तऽ बेसी से बेसी 10,000 लगे नहीं सर? 10,000 लगे। अब एक अहाँ 2.5 लाख तीर के लिए 3 महीना भेल मन खराब भऽ गेल, बहुत बड़का समस्या भऽ गेल। खैर ठीके है, चिंता नहीं करू। अपने के बाबू जे हमरा सबके फोन केने छल जाहि संस्था से आयल छी हमसब हेल्प मधेसी मलेशिया, एहि संस्था के उद्देश्य इएह है कि मधेसी समुदाय में चाहे मधेसी युवा के जते विदेश में है ने ओकरा सबके कोनो समस्या भेल तऽ हमसब ओकरा जाकऽ बुझि कऽ समस्या के समाधान करे के सहयोग करै छी जे जेना कऽ कऽ सकैए। बौआ के गोटी ना मिनटे मिनट पर गोटी खाइ छी तैयो कुछो नहि। संगे रहै छी अहाँ सब दुनू के? हाँ संग ई हमर। और साथी सब रूम में नहीं रहे? हाँ है। बुलाओ कनि हुनको सबसे भेंट घाट करै छी, एहि संस्था के बारे में जानकारी करै छी। बोलबियौ। अपने सब के भेली? हम सब सिंह जी। हमसब हेल्प मधेसी मलेशिया जोर बारू टीम से छी। बैसू। नमस्कार। नमस्कार। संगे रहै छै हिनका सब जरे? संगे संगे रूम कनि फर्क है लेकिन संगे है। कंपनी एके है। अब बहुत दिन से बीमार है, 3 हफ्ता 4 हफ्ता से भर खरियाल है, भाषा उषा नहीं बुझे है, बहु के लेल प्रॉब्लम है। बहुते समस्या है। खैर ठीके है, हम सब हेल्प मधेसी मलेशिया से ऐसा बैसो न, ऐसा दिक्कत नहीं है, ऐसा करो। हेल्प मधेसी मलेशिया से आयल छी सहयोग करे खातिर। आब हम सब जे जेना है सहयोग करबै। हेल्प मलेशिया ई कथी है? अहाँ सब नामो नहि था एखन तक। भरखर हमरा के 1-2 महीना भेलै हमरा देखियौ सर, कुछ नहीं था। हेल्प मधेसी मलेशिया अब एकटा अहाँ मधेसी समुदाय के युवा छियै, हेल्प मधेसी मलेशिया के बारे में था ई 5टा देश में है। पहिने सऊदी में चललै, तब कतार में, अभी नेपाल में छै, जापान में छै, आ मलेशियो में भऽ गेलैए। 5टा देश में काज कर रहल। नेपालो में जेना बाढ़ि पीड़ित भेल, आ कोनो भूकम्प कोनो घटना होइ है, ओहि असहाय अशक्तके मधेसी समुदायके सहयोग करे। आब जेना कतारमे भेल, सऊदीमे, मलेशियोमे आब नया पर भेलैए। मलेशियोमे केन्द्र समिति है जकर अध्यक्ष दीपक मंडल जी है, उदय सर जी है, प्रमोद सर जी है। आब जो अहाँ सब तऽ सेनईमे छी ने, जोहरबारूमे एकटा टीम है। अहाँ सब कोनो समस्या हेतै, जोहरबारूके अध्यक्ष है। अपने सबके कॉन्टेक्ट केना कयल जेतै? सब कार्ड ने दियौ। कॉन्टेक्ट नंबर रहितै तऽ कार्ड है, हम दै छी। ओहिमे दुनू कार्ड दऽ दियौ। एकटा केन्द्र वाला सर सबके कार्ड छै आ एकटा हमरा सबके जोरबारू के, जोरबारू के अध्यक्ष अपने सबके एहन चेन्नई के पिरिंडू में रहे है, पिरिंडू में रहे है दिलीप कुमार यादव जी, हुनका से संपर्क करै छी। हम छी सुरेंद्र महतो सचिव भेली, और सर सब है। कार्ड में सबके नंबर देल है, जते सर सब है तऽ हुनका से संपर्क कऽ सकै छी। ई संस्थे छै से मधेसी समुदाय के खास कऽ कऽ फोकस करै छै। विदेश में युवा हम अहाँ छी, कंपनी में काम करै छी ने, कोनो समस्या भऽ गेलै, कंपनी नहि देखलकै, कुछो भऽ गेलै तऽ ओकरा सबके विशेष ग्राह्यता दै है। जे सहयोग करऽ पड़तै से हमसब करै छियै एहि संस्था मार्फत। ताहि दुआरे अहूँ चिन्ता नहि करू। आब अभी तऽ साँझ पड़ि गेलै ने, अहाँ सब राति भरि राति देख दियौ, हमसब सवेरे अबै छी, हॉस्पिटल लऽ जाइ छी, अहाँके चेक करेबै, भगवानके दयासँ ठीक भऽ जेतै। तऽ अहाँके रहैके विचार हेतै तऽ रहब, नहि तऽ कंपनीसँ सर सल्लाह कऽ कऽ घरे चलि जायब। आ कहै छै कर्जा बढ़ जाइ तऽ ठीक भऽ जेतै तऽ एक साल बाद रहिए जायब। अहाँके जेना विचार होइ, नहि कानू, मतलब ठीक भऽ जेतै, टेंशन नहि लिअ, बुझली कि नहि? हमसब चलि आयल छी ताहि दुआरे। हमरा सबके अवस्था जे बहुत नाजुक है सब। घर पर देखियौ जे है जे फूस के घर है, कुछ नहीं, खाए पिए के अवस्था बहुत कमजोर। तो हम ये अर्जेंट बाद भेज 2.5 लाख टका भेजे फेंक लेलक, ब्याज पर 3% से जे है जे लेली। अहाँ तऽ कतऽ से हम तीन सुन, अहाँ सब ई सब अशिक्षा के कमी है। हमरा अहाँके मधेश समुदाय में अशिक्षा कमी। देखियौ अभी प्रदेश 2 नंबर सरकार की केने, अहाँ जे विदेश आबऽ लगबै तऽ कागज पत्र देबै तऽ 1.5 लाख रुपया दे। 1.5 लाख फ्री में। हँ, अहाँ विदेश अबै तऽ अहाँके तऽ से जानकारी नहि रहए। अहाँके गार्जियनो हमरा बुझाय अशिक्षित है, ताहि दुआरे ई समस्या भेलै। आ अहाँ एजेंटके 2.5 लाख रुपया देलियै। अहाँ डायरेक्ट मेन पावरमे दितियै तऽ एको रुपया नहि लगितै, बड़ बेसी तऽ 10,000 लगतै। आ आब तऽ ओसब भऽ गेलै, आब तऽ फिरता नहि हेतै ने। आब अहाँ केना नीक हेबै ताहि दिसन जाय पड़लै। आब अभी साँझो पड़ि गेलै, भरि राति रेस्ट करू। साथी सब हमसब कहि देलियै, अपने सबके रेस्ट देबै। सवेरे अबै छी, हॉस्पिटल लऽ जाइ छी, अपने कोनो दिक्कत नहि करू। तखन हमसब चलै छी, बुझलियै कि नहि? बैठल जाय, कनि चाय नहि, ठीक है, जाय पड़तै। आब हमरो सबके जाय पड़तै कनि अपना हॉस्टल। कनि चाय ताय पी लेती। नहि, ठीक है सर, बिहान सवेरे में अबै छी ने। लेकिन सर, ओना तऽ नहि बाजैके चाही, लेकिन हम कुछ कहऽ चाहब। कहू ने, कहू, नहि कोनो बात। हमसब अपने आदमी समझू। घरे छली, एक रति जे बुखार भए छै, माय राति भर नहि सुतै छलै, बाबू नहि सुतै छलै। ढोरबाके केना है कहि कऽ जे राति भोर रहै नहि समझि कऽ चिन्ता करै छलै, फिकिर करै छलै। जे पंचा काका के वजह से दवाइ भी आनि कऽ भेजे करै छलै। हाय राम, अखनी विदेशमे देखियौ एहन भेलासँ। देखियौ किछु एहन की छै, अहाँ विस्तृत देखियौ, हम कहै छी किछु बाध्यता छै, किछु साथी साथी के स्वार्थी होइ। आब किछु बाध्यता की होइ, जेना संगे काम करत, ओकरा छुट्टियो नहि देतै कंपनी, तऽ अहाँ केना रहि सकबै, सेहो भऽ जेतै। आब कते साथी अहाँके मन मिलै वला नहि भेल रूममे तऽ तहू से, ताहि दुआरे तऽ चिन्ता अहाँके सब साथी सब बढ़िएँ है। ताहि दुआरे हमसब सबेरे अबै छी ने, चिन्ते नहि करू, हमसब चलि एली ने। खेल मधेसी मलेशियाके ओ सात सर सब चलि एलै तऽ बुझियौ समस्या समाधान भऽ जेतै। हमरा सबके आर्थिक सहयोग करऽ पड़तै तऽ हमसब केन्द्र सर सबसँ, ओहूसँ नहि हेतै तऽ जे प्रमुख केन्द्र सर से राम उदगारी यादव जी नेपालमे, हुनकासँ सम्पर्क करबै अपनेके लेल की पहल करऽ पड़तै। तऽ अपने चिन्ता नहि कयल जाय, हमसब सब सरसँ सर सलाह करबै आ बिहान सवेरे अबै छी। ल अखन भरि राति अपने सब रेस्ट करू, अखन चलै छी। ल सर, चलू तऽ। एकटा आओर बात सर, बाबू माय हमरा जे छै जे देखरेख करै छलैए, लेकिन अहाँ सब हमरा आरके एहन अवस्थामे देख कऽ छै जे बाबू माय के अहाँ सब दर्जा में छी सर, केला नहीं, नहीं, केकरो कोई नहीं चिन्है है सर विदेश में। देखियो विदेश ये एकरे ने कहे दुख तकलीफ, तब ने कहे कि लोग अपन नून रोटी खा के अपने घर में है तो बढ़िया रहते। बाध्यता नहीं अबै छै, सरकार बेरोजगारी कोई कुछो नहीं सोचे तब ने आयल छी। तऽ आब की करबै, सरकारे अपना सबके सही नहीं है ने, ताहि दुआरे ई समस्या है। तऽ आब ओ दिखन नहि जाय पड़लै, अपन स्वास्थ्य के देखू केना कऽ ठीक हेतै ने, ओ देखऽ पड़लै। हमरा से हमरा लागे सर बाबू माय यही सब चीज सर हमरा संग नहि तेना बात नहि, ठीक है, हमरा सबके जे सहयोग करऽ पड़तै हमसब करबै। हेतै, अभी जाइ छी तऽ ल अपने रेस्ट करू। नमस्कार। नमस्कार सर। अपने सब कोइके हम ई जानकारी करबै छी जे हमसब वीडियो बनौने छली, जे अपने सब वीडियो देखली। हमसब एहि दुआरे वीडियो बनौली कि मधेसी समुदायके युवा सब जते भी मलेशियामे रहि रहल है हुनका सबके अगर एहने समस्या है विदेशमे, कोनो आपद विपद पर है, कंपनी कुछ नहि करि रहल है, अशक्त है, असहाय है, ओकरा सबके सहयोग खातिर हमसब ई वीडियो बनौली है। और हेल्प मधेसी मलेशिया जे संस्था है, एहि संस्था मार्फत हुनका सबके सहयोग है, उद्धार हेतै आर्थिक रूपसँ, चाहे जौन तबरसँ हमसब सहयोग करबै, ताहि हेतु अपने सबके समक्ष वीडियो रखली है। और हेल्प मधेसी मलेशिया जे संस्था छै ओकर केंद्रीय अध्यक्ष दीपक मंडल जी छथि, तेनाहिते उप कोषाध्यक्षमे उदय मंडल जी छथि। अगर तेनाहिते बातू पहाड़मे सेहो छै दलान, तऽ हुनको सबसँ अपने सब सम्पर्क कऽ सकै छी। आओर जोहरबारूमे जोहरबारू दलानके जे अध्यक्ष छै दिलीप कुमार यादव जी छथि, तेनाहिते उपाध्यक्षमे अक्षय लाल कुशवाहा जी छथि, सचिवमे सुरेंद्र महतो जी छथि, तेनाहिते सहसचिवमे अमरेश कुमार यादव, कोषाध्यक्षमे सतीश पांडे जी, सह कोषाध्यक्षमे दीपेंद्र कुमार महतो जी। और अपने सबके कोनो भी जानकारी देबऽके होइ, एहि संस्थाके कुछ करैके, तऽ मीडिया प्रतिनिधि सेहो छै देवेंद्र कुमार यादव जी, अपने हुनका सबसँ सेहो सम्पर्क कऽ सकै छी। हमरा सबके सलाहकार सेहो छै दीपक झा जी, हुनका सबसँ सम्पर्क कऽ सकै छी। अपने सबके अगर कोनो समस्या हेतै तऽ अपने सब हमरा सबके एहि जे अपने सब जाहि फेसबुक पेजसँ देख रहल छी हेल्प मधेसी जोहर बारू दलान पेज से, अपने सब एहि पेजके लाइक कऽ दी और कमेंट करी और मैसेज करी। अपने सबके कोनो साथी भाईके या कोनो नाताके कोनो रिश्तेदारके अगर मलेशियामे कोनो समस्या है तऽ अपने सब मैसेज कऽ सकै छी और हमसब अपने सबके सहयोगके लेल 24 घंटा तत्पर रहब, से अपने सबके विश्वास दिलबै छी।